अरे बा छोड़ा कोन काम कइने है कहले काल्हि से काम शुरू करबै आ ई सब एहने धऽ देने। जीवा के कथी भऽ गेलै क्या नहीं कहिया से करैते काम स्टार्ट। ई तो पूरा धऽ देने ई सब एहने है तऽ काल्हि भऽ के जे काम हमर होतै कि लोग तऽ हमरा पाइ देतै। ई तो प्रति प्लाट में एना कऽ देने है। ई कथी करियै आ अहाँ नहि अबै छलियै? हे हम अबै छलियै बजार खसौना क्या नहीं गेलियै जे ओहि दिन कहलकै से जाइ छी काम करऽ क्या नहीं गेलियै कि अबै कि नहि अबियै। सब कुछ हमरे पर छोड़ि दै छियै तऽ अहाँ घरमे बैठल की करबै? अहाँके तऽ आबऽ पड़लै ने। घरोके काम देखू एनियो देखू। अहाँ घरके काम देखै छी आ हमर काम के देखतै? आ हमरो काम देखियौ आ घरोके काम देखियौ। हम जाइ छी अथी करऽ जनकपुर चलि गेली ओनहर चलि गेली तऽ अहाँ तऽ कमसँ कम गाँव घरके काम तऽ नहि देख सकै छी। ये हमरे पर सब चीज धऽ दै छी दिन राति रहै छी टिक्की नचबै तऽ दुनिया मोहल्ला अथी करैत रहै छी हमरे पर सब चीज धऽ दै छी। हे हम ही टिक्की नचबैत रहै छी खाली हमरे पर ही रहै। बाजू तऽ लोक कते घरमे अपने में अपने झगड़ा कऽ लेलकै। अपने में अपने झगड़ा हो सब कुछ सब कुछ हमरे पर छोड़ी। अहाँ अपने थप दे आप थप दे। ए एनिया भाई ए ए भाई तो कनी एनिया बबुआ वा त एनिया बा ना हो देले हे। आब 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 ए एनी सुन ना। सुनतै से उ सुनतै हैं दिन रात अछि ढौआ गड्डी त कथी सुनतै। रुक रुक कनी बाद में फोन कर बाद में। तोरा जे काम पर नमस्कार नमस्कार तोरा काम पर जे रखने छियो ई सब कथी है? केकर पोरा है ये? कौन ये ये ओ उने है के ओता घर है ओइ टोला में। त तो काम कर के लागी अबै छह कि कथी कर के लागी? हे हम कहली कथी करे के लागी भरि दिन त बहसा के धऽ देले छी। हे चुपू ना बहसा देने छियै धऽ देले छियै साँझ होइत मात्र धऽ दै छी। से बात नहीं है ठेकेदार हम एला कहलियै नहीं पेरबै ला उ पेरा लेलकै आब हमरा कथी कहै छी? तोरा कथी के ढौआ दै छै? हम सब देखत भरि भरि दिन लगा के ई पत्थर ई बेसी बजला त तोरा हम करा देबो हम जेहने छी। देखियौ न ठेकेदार केना बड़े मलकिनी कनी देखियौ न केना बोले। हे हमरो ओकरा से डर लगै। 15,000 रुपया ओहने लै छ। अगर घर अकेला नहीं छोड़ दै छै हम केना घर छोड़ दिए? ई काम ओकरो सौंप देलियै। तोरा ईमानदारी ह कि नहीं ह? आय तोरा बेटा जकाँ मानै छियो तऽ तू हमर काम करेबा कि लोग के काम करेबा? पोरा धऽ देलक काल्हि से काम चालू होतै मान के चलो ओकर ढौआ लेतै हम कहतै घर घरारी बेच के दैत रहियै। हे ठेकेदार जी एते नहि गुस्सा हो। अहाँ कनिका चुपू न। हे भगवान अहाँ कनि चुपू हम एकरा जोरे बतियाइ छी नहि। कहलियै कथी ठेकेदार है काल्हि एकरा हटवा दै छियै अहाँ टेंशन नहि लेतै। उ कते दिन से कही ओतबे बात आइ काल्हि आइ काल्हि। बुझा मालकिनी बड़ खिसियाल है मालिक। तो ई सब हटवाबऽ तो चलू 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 न ताब खाली डटते रहै छी सब कोइ के। तऽ डांटू नहि तऽ कथी करू? ऐ ई दिन राति रहै छी खाली टिकी नचबैत पूरा मोहल्ला दुनिया जहाँ। अरे बाप रे बाप खसौना के दिन राति बहसा के धरले छी। हे तऽ बुझली तऽ उ छोड़ा के देखबे करै छी काम करते रहै। कथी काम करे हम तऽ कथू नहि देखै छी का कथू भेल है। हमरा बुझाइ हब ई छोड़ा के देखै छियै भरि दिन रही गुटका खैने सुग्गर के थुथना जकाँ रहत खैने एना एना रहत करे आब नहि सम्हरतै। एगो और स्टाफ राखि लै छी आ तब झगड़ा नहि कर। चलू ने तऽ आब आब एगो स्टाफ हमरा राखी पड़तै। कोन काम कयने छी जे घर मुर्गीके लए के जरे जरे हमरा आबऽ पड़ै हब। कथी बजलियै ये? हे अहाँके हम कहाँ कुछो कहब? अहाँके कहब से हमरा मारि खाइके आ गप गप खबै खाना बनतै के। चलू चलू घरे चलू। दुनू केना लड़ैत रहै जेना रहै साँप आ सपनो रहै जेना नेंगरी के पछाड़ी में फोंफ काटैत रहै तेने कथी हमरा बीते है से हम बुझै छी ने। काम नहीं करे पड़े दुनू प्राणी एनी से एनी एनी से एनी लड़ैत रहै खाली। ई मुनीम के काम कथी होइ से एकरा सबके फुरेबे नहि करे। कथी करिए कोनो काम नहीं धंधा है खाई नहीं पी नहीं खाना खाली खाई पी छियै पोरा पर सुतल रहै छियै खैनी लगा लगा के खाइते रहै छी तैयो नहि कथू रहियै वही कथी हमरा बीतल जाइ है दिन। ओ कथी करिए वहीं चौक केओ अयबो नहि करी रहे खाली खैनी खाइ छै खाली पोरा पर ही सुतल। हमर दोस्त सब सब पढ़ी है हमर जिंदगी केहन भऽ गेल है वही चौक कथी करी हम। अजय छिरा। हाँ हो फगनिया भैया हो। कथी कहै छियै रे? कथी करिया हो भैया कोनो काम नहीं धंधा है। काम नहीं हो मुफ्त में खाइ छी 3 टाइम आ कोनो काम घरे जे है बकरिए पठरुआ के जे है कहीं टहलेती से नहीं कर। आ बड़का बाप के बेटा छै ना खो आप आत्मा सुतल रह। कथी करी त जिम्मेदार के नाती छै ना कमाइत कमाइत कलेजा टूटि गेल कलेजा आ तू सुतल छै पोरा पर। कोनो काम धंधा नहीं हो भैया हो। चल चल तोरा काम पर चल चल काम करबी ना? हाँ। काम करिए तू। हाँ। मेहनत करिए तू। हाँ। आ पाई लाभ के क्या क्या देबी हमरा? दुनिया भैया के। हाँ भाई के चल। चला भैया। तब कमेबे धमेबे। हाँ। तोरा हम नीक लड़की ताक के बियाह करता देऊ। चल चला चला, हमरा काम उम लगा चल चल तो ए हाँ। वो ठेकेदार ने, वो ठेकेदार। हाँ, हाँ, टिक्की वाला ठेकेदार। हाँ। ओकरा ला समय समय काम है। राजमिस्त्री के भेलो, बिजली के भेलो, प्लम्बर के, जे काम तू कर। ओकरा घर काम जे होते कहतू कि ना घरे पर रह तो घरे पर रहिए। लेकिन एगो बात है भाई। हाँ कहा ना। ओकर घर वाली जे है कनिया। हाँ। प्योर नागिन है, नागिन। पाँचो देखी रो डस तो खून नहीं बह देतो, तेन डस ना डस ये बसर तो ओकरा घर पर काम जे है तो ना। हाँ। तो ओकरा से कनी दूरिये बना के रहिए। हल्ला से ठीक है, हम दूरिये रहबै। कोनो काम के तो घर वाली करू। हाँ। जेना कहते भैंसी के नहा दियौ। हाँ। नहा दिहे। हाँ। बकरी के तो कनी ओगाड़ दिए, घास घास दऽ दिहे। लेकिन ओकरा से कनी हटले रहिए। हटले रहबै? एकदम हटले। एहि लेल कि ओकर परिवार जे है ना, आब ओना तऽ नहि कहऽके चाही भाई छै। हाँ। ओ अपना घर वाला के राति में हाँ। खिया दे आ तेहन तेहन बेलना जे मारे है कोख में जे पूछ ना है, इतना गेल अल्ट्रासाउंड करबै घर वाला ओकर। पाँचो ओहे दुआरे कहै छी बात बुझ भाई। हाँ। काम से मतलब रखे ओकर घर वाली से कनिका दूरी बना के रहे, बुझली कि ना? बड़ मरखा है के। चल काम दिया दै छु, चल भाई। कते हमर ठेकेदार काम सब लऽ लैत रहिए से नहीं जानी, इहो के उहो के आ स्टाफ राखे एगो, केना काम चलतै? ते तऽ कते पत्थर सब घर पड़े है। आय अकेले हम कते काम करू? मालिक ने केना है? छोड़ू छोड़ू छोड़ू, बाप रे बाप, छोड़ू। नमस्कार मने। नमस्कार। धऽ अयलियै। धैलिया? ए बाप रे, पचोहिया जकाँ लटकि गेल। आब तोरा गाड़ी में सुन बतबै छियह, हमरा तोरा गाड़ी में कोनो बात बजलै हँ। हाँ। तऽ घर के आपस के बात है, बुझला? हाँ। 10 गो स्टाफ ला नहीं बजिहा। नहीं नहीं, केहन बात कहै छियै यहाँ ठेकेदार, एहन बात हमरा लगी पचोहिया छलियै, पचोहिया के धऽ पेट के दाना हमरा ना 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 होइ छल डर। हाँ। हिला देल ग। कहलियै कहलियै ने खाइ छलियै मुँह में तऽ सुसुआइ छलियै डर से। फट सिनाइ लिअ, हम जाइ छी तोरा लग, तोरो बात कहि देलक तऽ तोरा बात कहलक तऽ हमरा माया लागल, ताहि लऽ कऽ हम चलि एलियै। काम सब बढ़िआँ से आब होइके चाही की। कहलियै कथी है, बहुते काम अभी बाकी है कि। हाँ। एगो दूगो स्टाफ रख देखिए। हाँ औठा छाप सब सब कुछ लऽ लेकर कहलियै कि काल्हि आबै लए साइड पर ठेकेदार गेल अभी तक घरे से। कहलियै देखियौ या औठा छाप मारल। ए ठीक तो तो ओकरा की ना फोन करत, फोन करत। फोन कर दिया। हाँ स्टाफ के फोन कर। फोन कर दै छियै। बोलाबा, टाइम न है हमरा, दोसरो जगह फेर जाइके। बोलाबा। हेलो। हाँ हेलो। कतऽ छ फगुनिया? हाँ यहाँ टॉयलेट में छियै। हम मुनीम बोलै छियै, चिन्हल? हाँ ओ मनीम जी, हाँ हाँ नमस्कार। हाँ नमस्कार नमस्कार। आउ न कलिया साइड पर चलि आयल जी। साइड पर के भाई के लगे? हाँ हाँ ठेकेदार जी चलि आयल, आउ। ठीक ठीक ठीक, कनी झाड़ा फिरा दिए सर, एलियै 5 मिनट में। झाड़ा फिरे? अच्छा जल्दी कहा वाला कि ठीक है, ठीक है, लू, लू, आउ, आउ। लिया लिया लिया। झाड़ा तारा फिरैत रहे, नहीं बुझल आइ काल्हि के झाड़ा नहीं खेतै नहीं झाड़ा नहीं फिरतै काम केना। हम तले देख लै छी ने गाड़ी केना केना है। तोरा पर सब काम हैंडल है। हम 10 बेर अबऽ नहीं, 10 बेर समझाबऽ नहीं, ओ अबै है ओकरा हम देख लै छियै कतऽ कतऽ काम है, काम कराबा। अगर घरे के काम रहती ना। हाँ। तो की करी हा, टाइम टेबुल से काम करे हा। मनसी जी की होइया? नमस्कार नमस्कार। नमस्कार नमस्कार। की नाम है बौआ? अजय। अजय है। कोन काम करै छा? आय एकरा माने जते काम है ना लेबर डिपार्टमेंट के, पढ़ल लिखल साफे नहीं, माने पढ़ल लिखल नहीं है। सब समझा देलियै हम मालिक के, नहीं झूठ बाजू की कहियो ना, खाली हमर भाई खैनी तैनी खाइत रहे, कैला झूठ बात बजै छियै? अच्छा हमरा साइड पर नेम सुन ला। हाँ बोला। पहले खैनी नहीं खैहा, दारू पी के नहीं अइहा, सिगरेट गांजा नहीं पीहा, उ सब रहता तो 10 दिन कमैने रहबा। सब रहे मुनिम जी काटि दिया के है, एको गो सैलरी दिया के नहीं। कैला कि प्रोजेक्ट प्रोजेक्ट होए, काल्हि भऽ के दारू तारू पी के साइड पर रहतै, गिर पड़लै मरि गेलै तऽ कतऽ से देबै? जो 2 कट्ठा जे बेईमानी कऽ के रखने छी सेहो बेच लेबै यौ। केहन बात बजै छै, सब सुनि लेतै। अच्छा देखो कहा गेल हत नहीं हम आदमी छा। हम सब काम अगरा के सब जाते। कहलियै कथी है? हाँ। घर के काम में धऽ दी के लगे काम में धऽ दी एकरा? घर के काम में धऽ दह ना। कते सैलरी तली के दऽ देबै एकरा? दऽ देबै कते देला से ठीक होतै? हम तो आबू छी, हम तो आगे अंदर में काम आ जाना तो कहब जते कहब तते धरा जते नहीं कह ना। तो कह ना 3-4 हजार दो देता है। हाँ दो दो। दो दो। 4,000? 4,000 दो दो। 4,000 में ओके? जा 7 दिन के ढुआ मगर घेर कर रखिया। ठीक है भाई गुई जते तो कते कथी भेलै यौ मालिक, कथी भेलै कथी? आब ओकरा जोरे जे बात कथी बतिया छै नहीं कहली नहीं जोरे जे बात कर के कर, हमरा टाइम भ गेल बुआ समझा दो आ सब काम काल से कराबा, अब हम दोबारा अखन नहीं अबला। ठीक है ठीक है हमरा बेर भ गेल। समझा दे अहाँ के कथी कहलियै मालिक से हम पूरे गप बात फाइनल भ गेलै। काल्हि से अहाँ के भाई काम पर एतै, सैलरी 3,000 साफ करे के जते घर के काम धंधा है जे काम रहो कोनो काम सब काम एकरा करे पड़ते, जे काम कहते से काम करे पड़ते। मंजूर है तो रहू नहीं तन जाओ। पाई लेकिन बड कम है यो मनीष जी। 3,000 तो दिया दिली महीना के है नहीं होते तो पढ़ल लिखल रहे तो कम से कम 15,000 में धरा देती, 10,000 में धरा देती। नहीं नहीं कर भी रह काम 3,000 पर बहुते कम ढोवा कही। हाँ अच्छा चलो एगो और काम है, लेकिन टॉयलेट साफ करे के। तो महीना में कई दिन साफ करे टॉयलेट? महीना में नहीं नहीं बुझो ना हफ्ता में 4 बारी करे के। हफ्ता में 4 बेर? हाँ। तो यहाँ कहो पाई बढ़ते कि नहीं? हाँ पैसा बढ़ते। हाँ कम से कम अहाँ 6,000 ले लो, 6,000 में फाइनल है, ऐसे बेची हमारा बहुत नहीं हो। 6,000 रुपया के बात है, छौड़ा एना तो गाँव घर में घूमते रहे। अब भैयारी वाला बात है, कौन सा बेटा है जगह पढ़ा लिखा कर भेज दी अमेरिका, सब बढ़िया है एकरा एकर जिंदगी के टॉयलेटे में घुसेड़ दै छी। 6,000 रुपया कम भेलै। आ ठीक है ठीक है ठीक है ठीक है मनीष जी। हाँ ठीक है हो जेता। हाँ मंजूर। हाँ लू तो दोनों भाई पे साइन कर दो। ला दोनों भाई साइन कर दो, ले साइन कर भाई साइन कर। लेकिन पाई टाइम टाइम पर हमरा फोन कर दो, नंबर हमर लिया। आगे हम पहले कह दिलिए कि 7 दिन के कट जात। सुन भाई। हाँ तोरा खाना हाँ पानी पिए भरपूर खाइए बुझली ना? अबे तो भरपूर हम बच्चा जार में कपड़ा लत्ता पहनिए आ नहाइए 15 दिन पर। आई लेल की पोरका दबर तो खाली बाव के ठंडी में के मर गेले बाव जारे में। ए अहाँ के भाई तो गलती साइन कर देने यार। के ठीक हो तो अहाँ के भाई अरे तो धरो ने एना नहीं होते बेईमान ने औठा छाप मारा। ई पढ़ल है पढ़ल पढ़ल कत से यार? एकरा बैंक में बाव लगेले के छोटा बेटा के नाम पर सब पाई। नहीं नहीं पहले एकरा कहल के औठा छाप लगाओ, एकरा कहल के बैंक में नाम लिख। हां लिख दल के हमरे नाम नहीं तो औठा छाप दे, औठा छाप मारो बैग में से निकालो ना छाप डाल ले मारू लो। हां छाप मारो में। हां आप नहीं देला नाम गलती है लिख ले भाई। हां करबो ठंडा में नहाई पर कम ध्यान दिए। हां बुझली ना? हां जाय छु जा आइए से रख ले मालिक। नहीं नहीं ऐसे नहीं काल भोरे से आओ काम, हमू अभी बहुते थाक गेल छी जाय छी आब आराम करब। ला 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 भोरे लू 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 आब भोर में। नमस्कार है। हां हां नमस्कार नमस्कार भाई। हां अभी तोर चमका देनी। रे बाप के फर्ज जौन है, बाप के फर्ज इने बुझ गेले बाप मर गेल ठंडी ने पोरका जार में कटुआ के अभी तक हमर भैया आए त कथी कह रहा। हां तू टेंशन न ले, 3 बरस लगातार खट तकर बाद बटन वाला मोबाइल किनबौ। ठीक है आ 6 बरस खटबै ना उ वीडियो कॉल छोड़ी छोड़ी के टिकटॉक से वाला। चल भाई अब काम ले गेलू, भाग नसीब तो भाई गेलू।